बल्कि एहि लेल जे आब हमसभ शुरू हैब आ हमरा सभक बीच हमर माननीय विधायक श्री सतीश कुमार जी, संगमे सहयोगीगण, संग संग एक से एक वरिष्ठ कथाकार, उपन्यासकार सब आबि गेल छथि। हमर देवेश बाबू सेहो चल एला। हमर कार्यक्रम बुझू शुरू है कर लेना होगा स्पीच। आ क्रम खाली तऽ दीप प्रज्वलनक क्रम छै, समझे? बस ये तहिना फेर इसी को धीरे दू शब्दक कड़ी छै, ओहि संग लोकार्पण सत्रक शुरुआत हेतै, पोथीक लोकार्पण हेतै, पश्चात कथा सत्रके शुभारंभ हेतै। एहिना आइसँ नहि, आइ 18 वर्ष, 20 वर्ष पहिनेसँ ई शहर राति दीप जरे के यात्रा होइत आबि रहलै हँ मैथिली साहित्याकाशमे।